सुहावन, साल भर में सबसे महीना बाटे पावन। तब खबर चल खर्चा। पत्नी अपना पति से कहा दिया है, ए विजय भैया, कि देव खर्चा रे चल खर्चा। ताली लगा के सब आदमी रहे तो संग ही गावे। हेलो, एक बेर उम्हर से आवाज आते तब ने, बिना माइक के। हर हर। नहीं नहीं नहीं, ऐ जमीन पर से ओ पार आवाज नहीं, रोडो तक नहीं गेल। एक बेर कनी और बुलंद आवाज में। विजय भैया। विजय जी। ई घाटा पाग आवाज नहि छियै, पहिले एना नहि होइत छलै। ई कल्याणपुर के आवाज छियै। एक बेर खड़गर सर थपड़ी होइके चाही सब के। जय। ये भैया, भाव बहुत अच्छा बा। पत्नी अपना पति से कहा दिया, खूब खूब बाटल जाई। कौन पर्चा? शिव चर्चा वाला पर्चा। आप ताली बजाइए और संग ही गावे।